खेत तन घुमि के एको लोटा पानी जे लके की भऽ जेतै। बाप रे बाप, मन थाकि गेल। कलकतिया वाली खाना बनलौ? बाप के जान है जब बना के रखने रहता है ठूस लेब। मरबही के कैला एना बजै छियै? हम बजै छियै, हम बजै छियै। अभी हम अहाँके खाय देर तक खाली याद बजल। तब खेत में गेल छली काम करला, ओरा गेले छली खेत में बैठल। देखी ना कते गौर छिकै। कर छी त नहीं आई गए, खेत में गेल छली कोई एले एको पानी लगे? कैला केकर काम करे गेल छलियै? तोहर काम कर, हम अपन काम कर। काम कर गेल छलियै, काम कर गेल ई छलियै। केहन ई पागल अपन आदमी छै? बमियाइते अबैया, बमियाइ लगैया। हम पैसा। बमियलिएगा? त के बमियालै? बमियालै हम तू। कुछो बजलियै या? तू बजला नहीं। त? हम तोरा कथी कहली? मात्र खाइ दिया पुछलिया। हम अहाँके पर गोली मारि देलियै। मारि देला की? फायर कैला भऽ गेल। तो हम ना तू भेला फायर। तू भेली फायर, तू भेली फायर। हट्ठो घड़ी खाली कथी भेल भाई तोरा दुनू? बोलियै हन गोर से। तोहर मतार पागल हो गेल हो, समय गेल हो। सुनै छी, सुनै छी, घर में केना केना करू तकर कोनो नाम जस नहि। ए। आ कतौ से या तो बमिया सीधा लाठी तू घर में कौन पहाड़ तोड़े छै? आय एगो खाना बनबै छै, घर दुआर बहारे छै, लत्ता कपड़ा खिंचा भऽ गेलै। अरे कोन कम है? तोरा जाँच दिया, तोरा जाँच दिया। बजबो तो बेटी कहतो तो तोही बेसी बजै। कह दिया के कथी तू दुनू झगड़ा करै छे? कथी भेलै? वह झगड़ा कर दुनू गोरा। दिमाग नहीं हो? बाप के नहीं हो दिमाग। वहाँ मतार के नहीं हो दिमाग। धिया पुता जका दुनू कचर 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 कइने रही। आइ अरे हम चुपचाप छी बैठल। गई। अब जो जवान बेटी भेलै, बेटा भेलै, ओकरो से लेत के खौजा लाते कहला हमरा। जा आइ रे बौआ। हाँ। हम एलिए खेत से, तोरा माय के पूछलिए खाना दै लागी, तो हम आरामे से बजली, वो अपने मौकी झिझक के बदलेगा। My तोरे गलती हो। हां, आइ तोरे गेल। गलती हो। अइले काम क के खाइ लागी पूछ लेलको त द दिते, कथी होइत? आ नहीं दुगो बाते कह देल के बाबू त चुप नहीं भ जतै त झगड़ा कर दी वाह बुढ़िया। के लोल बिचकाल। अभी छी घर के काल। उहे त जा रे दे दर के कपूर जाब हम कहिया बेकार रे काल के रख दे। ए एते घाव ना करला त हमरा ला नहीं चले वाला। जो। बुझला ले दबाई, जो जो हमरा जा जा चल। बाप के चलते हम एक दिन मर जाब। हाँ। बड़े टेंशन रहे। तोरा कारण से देखी ना, हम किछु ना किछु जरूर कर। के घर ने हम कथी नहीं कैली, कथी नहीं कैली, हमरा नहीं बजो नहीं टोक। अब हम बजबे नहीं करब। हाँ। देखलिए। तो हम गलत दारी छो माय के ओते कह लागी, हम सब नहीं छी घर में। हां। गे पागल, हम कतौ से अबै छी तोरा मताई हम प्यारे से बजै छी, तोहर मताई ने झिझक के हमरा लग बजै है। हो गए रबिता, माइये के गलती है, माइये रही हाइपर टाइपर में रही, हाइपर में खाली। चलो हम खाइ ला दै छी। ठीक है, चल। आ कुछो नहीं कहबै आप। लब धरी छी। जा कतऽ गेलौ काकी? केला कनै छी? रे बबुआ रे, करम में लिखा गेलो, तोहर काका कखिन तो नहीं हमरा से निमन से बजैया रे। तूहे कहाँ कखन तो बढ़िया से बजै छी, जब भी नहीं तभी तू तऽ हल्ले कऽ के बजैत रहै छी। तो सुनली? कई दिन देख लेलू तोरा। कखनी देखले? झगड़ा करे खुले में देखलियो। आब तू हमरा पर तो कखनी देखले हमरा झझक के बजे? अरे हमरा यहाँ बोली जे घर ने रहितै तऽ झगड़े नहीं होती। तो हमरे गलती खाली तो कैला देखले, कैला देखले तो हमरे गलती। अरे हमर गलती सुझेला, काका गलती नहीं सुझेला। आय तो फिर छावा आबै छै, यहाँ पंच, यहाँ पंच बनै छै। सारा दुआर निकाल, देख लो। निकाल, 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 माँ की वाला निकाल। लात के भूत बात से नहीं मानैया, कनिका नीमन बात कहत से ने सब खाली या गेलक वाला यातायात या गेलक वाला। हाँ अरे टेंशन केला लै छी, हम छी न। आइ नहि आबि, काल्हि आबि। आइ कनि टेंशन भऽ गेलै। माय बाबूके बारेमे नहि कहने छी अहाँके? छोट छोट बात पर कथी न कथी लागि रही है किच किच करैत। सारा दुआ के जान के लिए कोन नंबर हमरो भाई राखि देने, एको पल बात नहीं होबऽ दैया। कथी करै छियै? कथी भोका के मारलिए कैला? बड़ नालिश लऽ कऽ अबै छी आइ। आइ भोकाल ओहन ओहन बात कहलकै तऽ बड़ नीमन, आ हम दूगो बात कहि देले तऽ उ बड़का भारी भऽ गेलै। हम तऽ कते आराम से बोलै छी, अहाँ केला पिता जाइ छी हटो घड़ी? हम पितेली? तऽ पितेली। हम पितेली? अहाँ देखली? हम देखली। कते झूठा बजे, एकरा से हमरा बाते करऽ के नहि मोन होइया। हमरा मन अति भऽ गेलै हमरा एतऽ। तोरा अति नहि भेलै, अति तऽ हमरा भऽ गेल। कोनो बात हम तऽ बजै आबै छी छी। ने, हम पिताइले छी। आराम से बात कर, तू तऽ चढ़ले मूड में रहै छी हटो घड़ी। हाँ, ऐसा पहिले हम बड़ नीमन छलियै, अखनी हम बजै छी तब ये ना बजऽ लगै हाँ। छियै। गप बाकी तोर तऽ खेल मेल सब जान रहल छियौ, बुझले ने? एकोटा बात हमर नहि कर छै, ने सुनै छै। कथी ने सुनै छी? अखनी अहाँ कहली तऽ हम नहि सुनली। तऽ एते हाइपर में सुनै है आदमी। आँय? के छलै यहाँ अहाँ छली अहाँ के बोलिए वो हमर बोली ने अहाँ बोली चल के वो। पिता जाइ छियै पिता जाइ छै हम ई कहानी हम ई कहानी अच्छा ठीक है जब अहाँ एहने रहबै अहाँ के हमर के बात नहीं मिले है तऽ अहाँ अपन रास्ता रहू हम अपन रास्ता रहै छी हम दोसर बियाह करै छी या हाँ बियाह जो एक बाप के बेटा छै तऽ कऽ अच्छा ठीक है अगर कह लेलियै तब आ कह लेलियै तब हाँ जो ना कऽ रहिए खुश से हाँ, तऽ हम रहबे दुखी करबै कर छो रहबे करबै तोरा से तऽ खुशे रहबै खुश रह अच्छा ठीक है ये जब बूढ़ में के करतो बियाह हमरा धमकी दै छै धमकी बाजार खसुआ खै के अखनी आब हमर बोली एकरा ओलसन के लोग ओलसन एहिसँ पहिले हम ई छलियै बड़ सोना तो बड़ नीमन छै अखनी हम ई एकरा काट जकाँ करै छी कृष्णा रविता कृष्णा रे हाँ बाबू मुँह कविता के छी छोटकी मतायल हो स्वागत कर ना घर में न चलना छोटकी माय हाँ अहाँ बियाह कर लेलो हाँ हम बियाह कर लेलिए ई कथी कैल होगा देखै नहीं छी आ मोर पहने छी मल्ला पहने छी कन्या चुनरी ओढ़ने है हे भगवान आइ हो बाबू हाँ। तो बुढ़ने केना बियाह कर लेल होगा अहे तोरा कोन कोन लाज शरम मिले जा आई गए हम अपना देखभाल के लागी हम बियाह नहीं करू आ ये दूगो जोर जवान जब बेटा बेटियों से नहीं सुधरगा देख हमरा सुझाव नहीं सुझाव ओइसे हमरा कोनो फर्क नहीं पड़े वाला है जे करे के से तू अपना मताइर के कर हो बाहो माय तो मर जाते यार मरो जोरो ओकरा से कोन फर्क पड़े वाला है अरे तो केना बियाह आनि लेलकै आनि लेबै। आनि लेलकै सौती हाँ। सौती नहि लेलकै हाँ। वाह रे वाह सौती गोर लाग। जगत छै तोरा बजा हे गोर लगत हम करे ए बबली ए हाथ नहीं उठा खबरदार हमरा हाथ घर में नहीं उठा सकते। आनि लेला सौती अपना घर में रख कनिका देखिए केहन दो तो उगली होते बुढ़िया ठुड़िया होते उठा के आनि लेने रे बेटा रे बेटा एते सुंदर कन्या से बियाह कऽ लेलकै लगलो 80 वोल्टेज के झटका वोल्टेज के झटका हमरा नहीं तोरा लगतो हमरा तोरा लगतो हे आई मार लेली से मार लेली नहीं तो गद्दार फिल्म ने केना रही कल उखाड़ दे चेहने में हाथ उखाड़ दे गिरली ता वाह सब तोरे वजह से दिलू झगड़ा कर झगड़ा कर ना बोली देखी ना बोली कथी अगर टन टन बोझ हे हो बाबू हो बाबू हो घर बर्बाद कऽ देलकै बंठा सब तोरे गलती हो तोने दिन रात कर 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 करती तो बाबू नहीं करती बियाह हां आ बाबू ने घर बर्बाद करको तो अपने से ए करी। तो देखी ना बुढ़वा चाहे छलै कि हम बड़ कर कर आइ छी तऽ देखै छियै केना ओकरा बनि जाइ है से फेर कर कररी चालू होते फेर तेसर बियाह करते फेर कर कररी चालू का जिंदगी में कर कररी कम नहीं होते अब बूढ़ा बूढ़ तो सुनी है करी छोड़ दे ई टोका के चालक के नहीं हो तोरा सबके तो सब पहिला में रह। हम तो पिला नहीं टोका तो नहीं टोकी वाह वाह एकरा बूढ़ो में कते पानि है मरकी वाला क्या रुक छोटकी कभी बाहर आओ ना कभी खेत चल भाई खेत हाँ चलू ना चल चल फेनो घर में बैसल बैसल बोर भ जाइ छै रौद भऽ जेतै तऽ फेनो दिक्कत भऽ जेतै चल कथी तकै छी आय नहिका कनिया एक बेर बाबू कहलकी चल खेत ल तऽ चलि गेली खेत ल आ तोरा जे कहने रही तो तोरे ते ओल भेल मुँह तकै एतऽ भेलै कथी देखली सीख कनी ओकरा से तर पैस पालि कऽ नमहर केलियै तऽ या किछु सिखबे नहि के आइ नया बाप बियाह कऽ लेलकै तऽ ओहि कनिया से जाउ हम सीखऽ ला हाँ। आँय रह दही जत कतबो नीक रही रह दही ओकरा ला छोड़ दही आई काका हाँ कोन कोन लाज शरम नहीं है कथी है केना बियाह कर लेलियै बूढ़ में बियाह केलकै तोरा कथी होइया आय कोन कोन लाज शरम के बात नहीं है हे कथी हम लबकी कनिया छी तऽ बज नहीं सकै छी एके चट मारब ना ऐसे कान के गुजो कान में धऽ दे चुपचाप चल जाओ ऐसे तिल बिखनी नहीं ता तिल बिखनी कही छोड़ू चलू एकरा सबके बात में रहबै ने ओनाहिते बिख वाला बात होइ। चलू छोटकी छोटकी एक गिलास पानी लगे आओ बाप रे बाप थाकि गेली खेत में काम करैत करैत आ, लू पानी लू थाकि गेलियै हाँ की कहू बड़ रौद छलै गा तू दुआरे तऽ घाम में पसीना भेल छी की लग घाम पोछि दै छी तते काम बाहर में ओते काम घर में ना हाँ मारे को तो भूख लागि गेल हाँ। अहाँ पसंद के खाना बना छी चल खा। अच्छा ठीक चल कथी बनाइ के तकै छी आइ गे माय देख सहले बाबू ओते थाकि के देखी पानि देलकैया निमन जी बात कल के लगल घर में खाए लाग दी आ तोरा के तो खाए लाग दे हम जाइ छी खाए ला तोरा बाऊ के जान छियो खाली गायरे बढ़ित रही सब हमरा नाम कह बेटो अबैया हमरे बात कहैया तोहू हमरे बात कह बापो हमरे कहै छलो सब तऽ सब से तऽ दूर जरूर हमही छी त छोटकी माई के आदत निमन है ते दुआरे कहै छी कथी बजले निमन आदत है आइ गे आइ गे अखन ते हम बूढ़ भऽ गेली तऽ हमरा बड़की माय पर चलि गेल तो आइ छोटकी माय बड़की माय हमरा उमर देखबै छै तऽ हम बड्ड बूढ़ भऽ गेली आइ अखन तो चाहबे चार को बियाह कऽ सकै छै बुझले कि ना तोरे सबके माया प्रेम दुआरे रुकल छी तो जो ना कहले ना तहु सर नहीं बियाह करे के उम्र एकर है आ बाप बियाह कऽ के चलि गेलै। तो तोरा कथी होई होई सम्हारी हमर बाबू है नहीं तो तोरा में कथी होई हो चल निकल हमर कुछो नहीं जरूरत है एकरे सबके दाइल गली छोटकी छोटकी ये चमोरहा दैया चमोरहा जब रहै तऽ छोटकी छोटकी गेला बाप बाप डिर जाइ छी अहाँके हम टोकली तो कब के हन के से आय छोटकी नहीं कहती तऽ मोटकी कहतै ये तोरा तम टोकबो ने के तोरा बचलियो बा हां लबरी धोछिया ही बेट खौ की के बेटी भई उसनी भैया कर है चुप ना कैला ओते बजै छियै देखियौ हाँ। कनिका बेसी भऽ गेलै फेर हम उखड़ाबी तऽ नहि नीक बात होतै छोड़ू छोड़ू अहाँ से केना तू जिए के हाँ। कथी हमरा आइ बड़ मांस खाइ के मन करी मांस खाय के मन करे हाँ मुर्गा के खायब कि खस्सी के खायब कि माछ खायब कि बगेरी के मांस खायब जे अनबै से बना देब बगेरी के मांस खाइ के मन करी ये तो जाओ ना एकदम टेस्टी बना के खिया ए मसाला भाई। पीस के रखो चालू दुनू कोइ जाइ छी बाद में मसाला पीसब चल चल मुर्गी वाला आइ हमरा संगे एते प्रेम से बात करैत छियै बात करैत आइ ओकरा पकड़ कऽ लऽ जाइए पकड़ कऽ ओकरा चट से मिलऽ के दैया तो नहीं लऽ जेतै तोरा जे कहितो माछ खायब आ मांस खायब तो तो सात रंग के गारि पड़ती कोरही बा लखवा वाला पेट नहीं भऽ गेलो ऊ भऽ गेलो कछबी भऽ गेलो आ ओकरा दिक्कत चिकन से लऽ गेलै छोटकी माय बढ़िया है तब चलो ता छोटकी माय बढ़िया है छोटकी माय बढ़िया है आ बुढ़िया माय बा खराब हो खाय ला दै छै पिए ला दै छै तैयो बुढ़िया माय के नहीं है तो ओकरा देख के केला जरी चल निकल ऐसा ओकरा देखब केला नहीं एक एगो घर एकदम ठाढ़े रहू बैठल रहू एगो बात सही है कहते यार अगर बुढ़वा से अस्थिर से बात करतियै तऽ एते नहि होइतै कनि हम जोर से बुझाया बाजि दै छी तऽ तकलीफ लोकके लागि जाइ प्रेम से बाजऽ चाही की छोटकी माई मान दान करी कि नहीं आ एके चपेटा मारबुन त मुंह एक तारी घुमा देबू बबजेट बनी छे त देख धिया पुता छे धिया पुता जिखा रह जरा दिमाग नहीं लगो से कह दो लगा लिए तो हमरा धिया पुता नहीं कह नहीं तोरा दाई कहै छियौ काकी हमर हमर मम्मी कहाँ के ल खाली एके चपेटा मारबुन त आइ दिन से बात सब नहीं बजिए से कोई देख निमन बात कही तो नहीं देह में झलकी पड़ी चुप ली त भरो पकड़ पकड़ बैठते रह जा कते मजा लगली ने हाँ। बड़ टेस्टी छलैया बड़े प्रेम से छी आइ ओना जे देखा देखा कऽ जे कैला अथवा के जाइ छी की भेल कैला एते रोना पसारि देलियै नहि हमरा से प्रेम से बात करे तऽ अहाँके नहि होइया देखू हम तऽ प्रेमे से बात करै छलियै अहाँ लग अहाँ तऽ अपने झड़क झड़क के बजै छी तऽ आब ओहिमे दुनू कोइ के मेल नहि खाइ छलै हम तऽ कहब मेले मिलाप से रहब तऽ ठीक रहत। हाँ उहे तऽ मेल मिलाप से नहीं हम रहै छी हम तऽ बढ़िया से कहै छलियै या हमर बोलिए वो नहीं भऽ गेल या हमरे अपने गलती भऽ गेलै अपने गलती भऽ गेलै आब पछतावा भऽ रहल यऽ ने आँय? गैया पर हम सब बतियाती है हमरा घरे सब दिन नहीं अबते गए तेहन बात न है उहे तऽ अहाँके की बुझाइया ई अहाँके सौतीन यऽ हमर सौती नहीं लेलकै बोरा ए पागल औरत तोरा लाइन पर लावे के लागी हम सब नाटक केले छलियै हाँ। के तऽ बताउ, शरम नहीं आबेगा अगर दीदी क्या तू मम्मी कहै छै सार बेटी कहीं के अब तक के भगला कनिका दिमाग लगा ने कैला गोर लगल तो कैला छौरा के कन्या है हाँ मतलब अहाँ नाटक करै छलियै नाटक करै छलियै तोरा एहि लाइन पर लाबे खातिर ये तो सब सब मिल के हमरा उल्लू बनेले हमरा तो सब नहीं बनैले, हमरा एको बाजी सोचऽ के मौका नहीं दिले है। ये हमरा से गलती भेल, लेकिन ई के है हमरा क्लियर कहू ना। गे सार बेटी, छौरा के लाभर है, दुनू के प्यार मोहब्बत करे है। तऽ अहाँ केना बियाह कऽ लेलियै पुतहुआ से? है, गई माय, बियाह नहीं कैने है, तोरे सबक सिखावे के लागी हम सब नाटक कैलिए। हाँ। एनाहिते जे आराम से बजैत रहिती पहिले, प्यार से जरिती बाबू जरे बजैत अते नहीं होती ना। अते करही नहीं पड़ती हमरा हाँ। सबके। माय हे, आब हमरो घरे जाय पड़तै। माय के कते दिन, 10 दिन आइ भऽ गेलै, कहने छियै से दीदी घरे जाइ छियै, आइ एतऽ चलि एलियै। ठीक है, ठीक है कनिया, जा जा। बड़े छगल भगल तऽ हूँ जनै छा। हैं, ठीक है, ठीक है, माय बाबू के कह बियाह शादी करियान हम करै छी। हाँ रे रे। हाँ मैं जो ना छोड़ बिना अकेले जेतै, जो हम बात करै छी। नीक रह, नीक रह, खुशी रह, जा मंगल। जो जल्दी छोड़ का, छोड़िया का। ये हगना। हाँ ये ये हगना, बड़का गलती हम कऽ लेने छलियै। कनिका प्रेम से बजती तऽ एतेक दिन नहि नौबत नहि अबितै। उहे तऽ। अरे, या गलती भऽ गेल, कान पकड़ै छी, हा उठबै से करै छी हम। आइ दिन से एना नहि बोलब। आप बुझि गेलियै गा? हाँ, आ जखनी हम बोलब तऽ बुझबै कोनो चीज के टेंशन है। भऽ गेलै, भऽ गेलै। तऽ आब कनि खेत चलबै तऽ कैला नहि जेबै? चल। चल। हाँ, चल। चल बुआ गए, रोटी बना के लेने अबियै बाप के, अथी के मरुआ के रोटी। हाँ होते। चल। जे